आबू झूनालाल बाबू। की भेल झूनालाल? इएह हमर घर घेरारी भेल। ई है, ई है, ई है। देख लिअ, नजर खिरा के देख लिअ। देखै छियै 4 खुटिया। हाँ, हाँ, से तऽ या एकदम 4 फुटिया। हमरा पास जतेक जर जमीन या घर घेरारी या हाँ। सबटा हम बेच के हटा लेब, हमरा नहीं राखे के या। किया एकाएक पूरा बेचै छियै यौ? यौ सरकार, हाँ। जब एहि घर में रहबे नहीं करब तऽ राखि के कोन फायदा? आँय, से तऽ लोक सहिए में कहै छै, जमीन रहै छै कथी लए, कोनो दुखी पड़ै छै तो मजबूरी में बेचो। हम तऽ सबटा रेटो सब कहिए देलहुँ। हाँ, रेट तऽ कहि देने छी। आब की केना कहै छी ओहि बात पर आब आगे बढ़ाउ। आगे की बढ़ायब? दऽ देब भैया 4 लाख रुपया दऽ देब आ चलू रजिस्ट्री कऽ देब, अपना अथी कऽ दऽ देब। सही बात कहलियै, सही बात कहलियै। 4 लाख रुपया दऽ कऽ हम हटाइ लेब। My गे my, हे बुढ़वा जमीन बेचा के बात करे है। के तो ये गे, ये दीदी, ये दीदी, के भेल? की हड़बड़ायल छी? बाहर निकलू ना, यहाँ आराम से सुतल छी, तऽ अपना सबके नींद हराम होय वाला है। की भेलै? बुढ़वा देखियौ ने केकरा लऽ के आयल जमीन देखबै लए। केकरा लऽ के आयल? हाँ, ई जमीन बुढ़वा बेच रहल है घर घरारी। जमीन बेचे? हाँ, ई घरारी बेचे जेबे अपना सब छियै। के दैया, के दैया, आ ये छोटकी बुढ़वा जब जमीन जत्था बेच देते तऽ अपना सब तऽ रोड पर कटोरा लऽ के भीख मांगो। My गे my, सारा पैसा उल्टा पड़ गेलै, हम की करिए? रुकू ना, हल्ला नहीं करू, अपना सबके अपन चाल बदले पड़तै। हाँ, हाँ, सही बुढ़वा बात के कहै छी। केनाहू हाँ। पुलिया पुड़िया के अपना दिस करे पड़तै। सही बात। बाबूजी, या जमीन के कागज। नहीं, कागज तऽ एकदम न, एकदम सही है, मगर कोनो अथी नहीं। अरे जमीन ठीक कथी या ना? करै छथिन जमीन के? किछु करै छियै ओहिसँ अहाँ सबके मतलब? हमर जमीन या हम कुछ करी। अरे अहाँ सबके या अहाँके से कमा खटा के लेने या घर घरारी। कहलियन जमीन जत्था जे बेच देतियन तऽ हिनकर दुनू बेटा पुतहु कतऽ जाइत? अरे जत्ता जाओ, जत्ता जाओ, कटोरा लऽ के या तो ट्रेन के हिनका कोनो दिक्कत स्टेशन पर चलि जाओ, हमरा अपन सबसे? भीख मांग। से कहत ना। यह कथुन हिनका रहते हुए हमरा सबके दिक्कत होता है, हम सब भटकबे तऽ हिनका नीक लगता न। से तऽ- बाबूजी सुनथुन ना। अरे कथी सुनू? अरे। अब अहें सब कहू, जकरा दू दू गो पुतहु रहतै, दू दू गो बेटा रहतै, ओकर बाप दुख काटतै, ओकर ससुर दुख काटतै, अरे एगो खाय बेतरे तड़पतै। आये छोटकी, ओहि दिन कहले छली कि अहाँ मखान के खीर बना दियौ, आ हम कहलियै ओहि दिन पनीर के तरकारी बना दियौ, बुढ़बा जान के ने खा के गेलै। आँय, एते बुढ़बा के मान दान करै अरे छोड़ ना, जे भेलै से भेलै बाबूजी, जे भेलै से भेलै, माफी मांगै छी, गलती केकरा से नहि होइ छै। की की हिनकर भेल यौ चुनालाल बाबू? की भेल? बाबूजी कहलियै माफ कऽ देथिन। अरे केकरा घर में झगड़ा लड़ाई नहीं होई है, एके मतलब कि जमीन जखन तुरी बेच के। देतै। आब तऽ हमरा जे जे कहथिन सएह सएह करबन, हमर के दीदी के बात हम नहि करबो। ऐ चुपू, अहाँ सब की बाजब? गिर गिर जकाँ रंग रूप कथिला बदलै छी? हाँ? आइए जब तक शरीर में जान छल, जब कमाई खटाई वाला छल तऽ कमा खटा के देबे केलहुँ। ई अवस्था यऽ हमरा आराम करे के, आ इहो अवस्था में यहाँ दुनू मिल के हमरा कहै छी कमा खटा के दै लए, कतऽ से तू लेबर मजदूर के साथे रह के मजदूरी कऽ कऽ तैयो 500 रुपया इहो अवस्था में खटि खटि के दै छी अहाँ सबके, तब 2 वक्त के रोटी अहाँ सब खिबै छी। यदि छोटकी नहि नहि दै छी रखतै तऽ अहाँ नहि रखतै, हम बाबूजी के रखबै। अरे। बाबूजी ई टेंशन नहीं ले। एहन बात नहीं छै दीदी, दुनू दियादनी मिल के बाबूजी यौ के सेवा चुनालाल पानी करब। बाबू, की भैया गुदुर गुदुर करै छी? हमरा रुका के अथी बुझै छियै यौ? देखू ने, हमर ससुर जी कोनो जमीन जथा नहीं बेचतै। जाथु ना, केना ने जमीन नहीं बेचतै? बेचतै, जाथु। नहीं बेचतै जमीन। अरे केना हम बुझब जे यहाँ आब दुख नहीं हमरा देब? अपन बाबू केना बुझब कि आब हमरा खाय लए अहाँ देब? अपन बाबू क्रिया खाय कहै छै, हिनका कोनो तरह के दिक्कत नहीं देब। हम ससुर जी के क्रिया खाय कहै छै, हम कोनो दुख नहीं देबै। हाँ, हाँ, पहिले देले ने होइ छलै, आब देल होइया अहाँके। हैं? पहाड़ बुझाइया की बुढ़ा? बाबूजी। जेकरा घर में कनिया एगो धिया पुता नहीं, उ घर घर नहीं कहाय छै। जेकरा घर में एगो बूढ़ पुरान नहीं, उ घर घर नहीं कहाय छै। अहाँ सब तऽ भाग्यशाली छी कि एगो बूढ़ पुरान अहाँके ससुर जिंदा यऽ, घर तऽ कम से कम ओगरैया, घर के तऽ रखवाला करैया। आइ कतहु दुनू दियादनी चलि जाइ छै, घर पर तऽ हमही रहै छी, देखभाल तऽ करै छी कम से कम। पता नहीं हमरा सबके मत मारल गेल छलै हन, आब एहन गलती नहि होतन बाबूजी, माफ कर देथुन, अपन बेटी समझ कऽ गलती ये सब होइत। जिंदगी भरि तऽ कमा खटा के एते धन सम्पत्ति अरेजे देलहुँ, आबो तऽ कम से कम सुख के रोटी खाइ दिअ। हाँ जरूर जरूर सुख के रोटी खाइ देबन। जैं यहाँ सब एते दुख देलहुँ तें ने हमहूँ हाँ। अहाँ सबके सीधा लाइन पर आने के लेल एते हमहूँ बड़का नाटक केलहुँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँ जे हमरा सबके आँखि खोलि देलखिन। आब एहन गलती नहि करबन। यौ चुनालाल बाबू की करबै? झुनालाल बाबू, हँ, ई तऽ हम पुतहु सबके देखाबैके लिए नाटक केने छलहुँ जे हम घर घेरारी बेच देब, लेकिन आब हमरा बुझाइए हमर पुतहु सब सुधरि गेल, आब एहन तरहके कोनो बात नहि करतै। ओ राजनीति केने छलियै ना, धमकी दैला ना? हँ, नहि डरेबै धमकेबै तऽ सब दिन हमरा अनैते दुख दैते रहि जायत। से तऽ सहिए कहै छै, जेहन समय आबि गेलै से बूढ़के मोजर नहि दै छै। अरे भले हमरा अखन दुख दैया, लेकिन मरलाके बाद तऽ कमसँ कम मुँहमे तऽ ऊक लगत बेटे। आँय, से तऽ होइ छै, सहिए बात कहै छै, बेटे लगबै छै, केहनो कसाइ भऽ जाइ छै। उएह ने, ताहि दुआरे ठीक छै, हम चलै जे छी। भेलै से भेलै, बातके बिसरि जाय। ठीक छै, ठीक छै। बाबूजी, आब कोई तरह के दिक्कत नहीं होते। दीदी चलो सुन, दुनू गोटे मिलकर नाश्ता बना दै छियै बाबूजी ला। अब बैठत होते, चलो। जाओ जाओ, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे ये हमरे घर के कहानी नहीं छै, ई घर घर के कहानी छै। आइ काल्हि समाज में एहने एहने घटना देखे के मिलैत हैत जे एगो ससुर के एगो साउस के खाइ बेतरे तड़पा तड़पा के राखै छै। हाँ, लेकिन एना नहि करैके चाही, पुतोहु सबके नहि करैके चाही। जे गलती हमर पुतोहु सब केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे माता पिता तऽ अहाँ सबके जिंदगी भरि कमा खटा के धन सम्पत्ति अरैजे के दैया, कम से कम बुढ़ापा में ओकरा तऽ सुख दियौ। हाँ, ओकरा तऽ कम से कम बुढ़ापा में 2 वक्त के तऽ रोटी दियौ चैन से खाइ लए। हाँ, आ बूढ़ो में चाहबै अहाँ कमा खटा के ओ देबे करे आ तकर बाद ओकरा खाना देबै। हाँ, एना कखनो नहि करब। जेहन गलती केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जी दर्शक बंधु, चुनालाल जी सही कहलखिन हन, पुतहु सबके एना नहि करबाक चाही, लेकिन नटिन पुतहु सब देखियौ अपने ससुर जी लए जाइ छै आब मीट बनबै लए, तऽ आब कते मानियै? मीट बनबै लए जाइ छै, तुरन्ते अहाँ पासा पलटि देलियै। अरे पासा में मजाक नहि, सही कहै छी अहाँ सब की। हैं? हाँ। जखनते जर जमीन पे एलै तऽ तुरन्ते अहाँ सब बोललै भाई जमीन जथा बेचते तो पैसा पलटे ना पड़ते। अब बताइए, जमीन जथा बेच देते तो हम सब की रोड पर जाके कटोरा से लेके भीख मांगब? अहीं कहियो तो दर्शक बंधु। अहें दुनू नहीं के तऽ गलती गलती है। अपना सबके छै दीदी। हाँ, खाना पीना नहीं देलिए तई दुआरे। आब बूढ़ वृद्धा भेलखिन तऽ देखभाल तबने सबके करे के चाही। लेकिन गलती नहीं, गलती हमरो सबके छलै। अपने तऽ माथा खराब केलखिन, हमरो सिखा देलखिन। तऽ कथी बनबै छी? बाबूजी मीट खेथिन कि पनीर खेथिन? देखियौ, जे अहाँ बना के खुआ देब इएह बहुते छै। अच्छा, मीठे बना दै छियन। एहने बोली व्यवहार सब दिन राखब। पक्का? हाँ। अच्छा ठीक छै। कखनो एहि तरह के गलती कखनो नहि करब। हाँ, तऽ एक बात पर की हिनकर बेटा के फोन कऽ के कहथिन ने कि घर पे चलि अयतै। बुझियौ बुझियौ, हम कहै लए जाइयै आँय से अहाँ सबके या अहाँ सब नहि कहबै, हम बाप भऽ के जाके कहियै से कनिया कह आबि जाय लए। आँय? की हमरा भऽ सब- गेलै? हमरा सबके बेटा तऽ हिनकरे छनि ने। हाँ। आँय, से हमर बाद में पहिले हिनकर बेटा। देखियौ, जब तक कुमार रहे बाल बच्चा तब तक माय बाप के रहै छै, आ शादी बियाह भेलाके बाद तऽ कनिए के रहै छै। आँय, आ कनिए के बात मानै छै, बाप माय कतऽ गेलै नहि गेलै कोनो ठाव ठेकाना नहि। ताहि दुआरे अहाँ सब खाना पीना बनाउ, हमहूँ हाथ पैर धोइके आबै छी, तकर बाद खायल जेतै। चलू।